मेरो एक्सको छम्मा छम्मा, मेरो एक्सको छम्मा छम्मा। या न कदम तोरा गाड़ी में बम्मा, या या न या न कदम तोरा गाड़ी में बम्मा गबे मेरो एक्स को क्षमा, मेरो एक्स को क्षमा। ई कोन गीत है गे? हैं? ई कोन गीत है? या न कदम तोरा गाड़ी में बम्मा तब बुझिए। हेलो जी, त सब केना छी? त फेर से लगे चले ले सबके बीच में नेपाली सॉन्ग के रोस्ट वीडियो, जे सॉन्ग के नाम है मेरो एक्स को क्षमा। तो वह के रोस्ट वीडियो लगे चले लिए, त सब पूरा वीडियो के देख दियो। कहलिए कि कते मैथिली सिंगर के पेलिए, ओ द्वारा नेपाली गीत के पेले छी। और एकटा बात बता दै छी कि वीडियो बनबै के केना मकसद के क्या सबके एंटरटेनमेंट कराबल, ई नै ककरो पर ठेस पहुंचाबे के लागी। तो चलो वीडियो शुरू करै छी। आ शुरू करे से पहले बता दै छी कि अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब किया नै करै छी से कहू त चैनल के सब्सक्राइब जरूर कर देबै, केने छै त आ वीडियो के लाइक कर देबै आ वीडियो के अपना साथी सब लोग शेयर कर देबै। मानू कि वीडियो के 300 आदमी देखलिए, अगर 300 आदमी वीडियो के शेयर कर देबै त 50,000 आदमी देखते, और 50,000 आदमी शेयर करबै त 50 लाख आदमी देखते। तो जरा कनी वीडियो के शेयर कर देबै। त चलू वीडियो शुरू करै छी। मेरो एक्सको छम्मा, मेरो एक्सको छम्मा। छ एउटा बहिनीले गाउनु भएको रहेछ, मेरो आँखको छम्मा, हा हा हा, मेरो आँखको छम्मा, हा हा हा, पैसा सैसा चट, पैसा सैसा चट, सोल्टी टिकी ट्यास ट्यास। के भनेको के यो? कस्तो गीत हो? गीत यस्तो हुन्छ? एगो बहिनी न एगो पहरनी, कहीं न एगो पहरनी, एगो बहिनी न एगो पहरनी गाउने गीत बुझली कि न? मेरो एक्स को क्षमा, मेरो एक्स को क्षमा। आ ई गीत कथी लागो से मालूम न तोरा है? ओकरा चार गो भत्तार है बुझली कि न? आ चारू भत्तार से दिन में 4 टिप ले बुझलिए, तै ई गीत गाउने मेरो एक्स को क्षमा, मेरो एक्स को क्षमा। गजबको माया लुक सो हट, पैसा सैसा चोट, पैसा सैसा चोट, सोल्टीको पैसा सैसा चोट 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 चोट। पैसा चाचा चेक, पैसा चाचा चेक, पैसा चाचा चेक जे करे छियै। आ तोरा गार में हाथ दके देबो फाड़, तोरा गार में हाथ दके देबो फाड़, तब केना न दोसे कह न है? ए त पहिने चोटि हम गीत सुनै छियै नेपाली के, जे गबे कथी मेरो एक्स को क्षमा, मेरो एक्स को क्षमा, पैसा चाचा चेक। पहिने चोटि हम गीत सुनै छियै, अते नेपाली गीत सब निकलल है, अते मन पड़ै छल गीत। लेकिन ई गीत जे निकलल है मेरो एक्स को क्षमा पैसा चाचा चेक, ई गीत हमर कान तकला चढ़ि गेल है। किया त यहाँ कहूँ गीत होय है से कहता? मेरो एक्सको छम्मा। किनभने यस्तो गीत नै बजाउने हो? यदि कसैले मलाई माल र छम्मा भन्यो भने त यसरी नै खुसी हुन्छ? नै नै नै, कोनो छोरी के माल क्षमा कहतै त कोनो छोरी के केना नीक लगतै से कहता? आय कोनो छोरी के नीक लगतै केना से कह न? उ तोर भतार हो जे जाके खाली टिकटक बनबे हो मेरो एक्स को क्षमा, मेरो एक्स को क्षमा। ई गीत के टिकटक पर फेमस कर देलको तोर भतार, बुझली कि न? आ तुमना भतार के अखन हुरपेट ली ग, तने तक दिन में 4 4 चोटी के हुरपेट हिए ते गीत के नामे भुला जते, बुझली कि न? आ तोर भतार खाली जाके बनबो मेरो एक्स को क्षमा, नहीं त अखन तो खाली टिकटक बनबो हो तोर भतार खाली एक्स को क्षमा, मेरो एक्स को क्षमा। ई गीत में कथी से खाली गीत के टिकटक बनबो से कह न? आय काले दाई, हजुरले केटी खोज्नु भएको छ अरे? हामीलाई त बताउनु भएन। हाँ गे पहरनी, हाँ केटी तक है जो बियाह कर लिया ओकरा जरे, केटी तक है जो ओकरा जरे बियाह कर लिया आ सुहाग रात मना लिया। केटी तक है, केटी कहो केटी तक है तो तोरा तो कहिला नहीं गेलो से तू बुझ गेली आय कि तोरा कहिला गेलो ग जो ना करे के बाद बियाह कर लिया तू। हम बुझबे नहीं जे हमरा नेपाल के एगो पहरनी कोनो करे के बाद बियाह कर लेल का उड़हर गेले ग। मेरो एक्सको छम्मा। गजबको माया लुक सो हट, पैसा सैसा चोट, पैसा सैसा चोट, सोल्टीको पैसा सैसा चोट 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 चोट। अरे बाप रे बाप, ई टिकटक वाली पहरनी के कनी देखा ना, अगर मुंह देखा मुंह, अरे बाप रे बाप, अगर मुंह देखा ना लगे कि पाड़ा वाला पूरा मुंह में दे देते तो ये मन भरते के तेहन मुंह है देखा ना कनी। आ गीत गावे मेरो एक्स क्षमा पैसा चाचा चेक, पैसा चाचा चेक, ई पहरनी के मुंह देखा त मुंह, अरे बाप रे बाप, लगे कि आर्केस्ट्रा के तेनाहिते लगे। दाइ हजुरले नयाँ म्याक्सी किन लगाउनु भयो? पैन्ट सर्ट नै छैन। तोहर दाइ के ना, तोहर दाइ के लौंडा बनेला शौक हो, बुझली कि न? लौंडा बनेला अगिला जन्म में भगवान के प्रार्थना कर जो छौरा के, बुझली कि न, जे छौरी में जन्म लले, बुझली कि न? आ जब जे छौरा वाला पड़ते छौरी में जन्म लेते तब बुझते जे हम छौरी में कहाँ से जन्म ल लेली, बुझली कि न? तो यार मैक्सी जाओ लगला आ झूठे का पैंट शर्ट नहीं चले, पैंट शर्ट नहीं चले। ए पैंट शर्ट पहनेला चाहते तो पैंट शर्ट कोन कमी से कह न, ककरो से भीखो मांगते तो एगो दूगो के पैंट शर्ट दान कर देते, बुझली कि न? अगर मैक्सी पहने के शौक छौरी बने क्या तो जाओ मैक्सी पहने लिया। ओ my God, के तपाईहरुलाई पनि एक दिनमा 500 फलोवर्स बढाउन मन छ? मन छ भने मैले जे जे भन्छु त्यही गर्नुहोस्। यो भिडियोलाई पुरा हेर्नुहोस्। फर्स्ट अफ अल मलाई नै फलो गर्नु भएको छैन भने मलाई फलो गर्नुहोस्, यो भिडियोलाई लाइक गर्नुहोस्, सेयरमा गएर 5चोटि कविता लिङ्क गरेर कमेन्ट सेक्सनमा आफ्नो रे भोसरी वाला रे, रे भोसरी वाला, एटा गप कत टिकटॉक तोर बाप के कंपनी है कि तोर बाप के फैक्ट्री है, जूस फैक्ट्री जगह से कह न जे तू सबके फॉलोवर्स बढ़ा देबी। आय हमार फॉलोवर्स टिकटॉक में कते से मालूम है 130, पहले तो बढ़ा के दे दे 1000, 1000 दे न बढ़ा के तब बुझबो। कता कता मलाई डर लाग्छ, भन्छौ नि माया तिमीलाई गर्छु त, मैले तिम्रो लागि सब थोक त्यागेकी छु, छुट्नु पर्यो भने म त मर्छु त। गए भोसरी वाली पहरनी गए, जो न तू मोरो जी है, जो न तू मोरो जी तो तोरा ला के काम तो से कन कोई निमन काम कर दे ना, आ त मोरे है तो ओकरा ला कोई कनबो करे बुझली कि ने, आ तू तो छी बेसिया जगह काम कर दे ने, आ एहन गीत गाबि दे ने मेरो एक्स तो क्षमा, मेरो एक्स तो क्षमा, ई गीत गाबि क सबके त तू फेमस कर देली, मतलब फेमस ने सबके त नाम बेच देली बुझली कि ने, सबके नाम बेच देली, आ तू मोरो जबी तो तोरा ला के कन तो आय, तू मर जबी त भगवान के लोग 3 किलो लड़ू चढ़बे ला जेते, लेकिन कन तो के तोरा ला आय। My love, you know, म कति म्याच्योर छु, मेरो पनि समाजमा इज्जत छ, तिमी जस्तो असल केटी बल्ल त पाएको छु। धौरो भोसरी वाला काहे कि धौ भोसरी वाला रे, तोरा कति इज्जत हो समाज में आय, तोरा कति इज्जत हो, तोरा जे इज्जत रहतो तो वही न छोड़ी की जाती पटिया बेला तू आय, वही न छोड़ी की जाती पटिया बेला जे गीत गाबो मेरो आस को क्षमा, मेरो आस को क्षमा, वही न छोड़ी की जाती पटिया बेला जे चार गो भत्ता रखने रहे, वही न छोड़ी की जाती पटिया बेला तू, तोरा इज्जत रहतो तो वहाँ छोड़ी पर तकबा नहीं करती, आ तो जाय वहाँ छोड़ी के पटिया बेला आ तब आबै छी कैला मेरो पनि समाज में इज्जत छ, तोरा कथी हो समाज में इज्जत से कन आय, तोरा समाज में इज्जत हो कथी, तोरा समाज के लोग तोरा जूता लगा मार देतो से ठेकाना न बुझली कि ना, आ तू कहै समाज में इज्जत या इज्जत या। अरे म कति बिजी छु यार, तँ जस्तो बेरोजगारलाई के थाहा? हमरा थाहा है तू कते बिजी छी से हमरा थाहा है बुझली कि ना, उ पहरनी ला खाली सटल रहै छी, खाली सटल रहै छी, उ पहरनी के खाली गरमाबैत रहै छी बुझली कि ना, हमरा कोनो थाहा नै छै तू कते बिजी छी आय। महाराज सधैँ बिजी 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 हुद्राको बिजी उता गोल्ड डिगर सेक्सी मामा भेटेर चाहिँ इजी मेरो एक्सको क्षमा। दे पहरनी गए तू जे कहै छी मेरो एक्सको क्षमा, मेरो एक्सको क्षमा, मेरो एक्सको क्षमा, तखनी से तू बहुते कहि देली बुझली कि ना, तखनी से तू बहुते कहि देली जे मेरो एक्सको क्षमा। एना कर न तोरा मन नहीं भरो ना तो जते पहरिया सब है ना जमा के तो अपन भतार बना ले बुझली कि ना, आ तो अपना बापा के तो अपन भतार बना लिया, आ वीडियो जब बने गीत के तो अपना भतार के गाड़ी में धऽ दिए, तो अपना भाई के एकरा धऽ दिए, आ तो अपना बाप के पजामा पजिया लिए, आ तब वीडियो बने है मेरो एक्सको क्षमा, मेरो एक्सको क्षमा बुझली कि ना, ओइ पर एगो लाइक हमहू कऽ देब बुझली कि ना। तोडिनेलाई बदला होइन बदलिएर देखाउँछु, याद राख जब उमेरले काट्छ नि डाँडा रित्तिन्छ तब दौलतको भाडा, जब खुद चल्न सक्दैन दायाँ बायाँ तब याद गर्ने छस् यो हाउडे माया। दे पहरनी गए तोहर माया याद नहीं करते तो ककर माया याद करते से कह ना है, ककर माया याद करते केला कि तू पहरनी भेली ने, आ तू रंडी बेसिया सब चीज तू ही छी, उ पहरिया सब के जे दिन में चार चार टिप दै छलिए, उ पहरिया सब के जे अखन नहीं भेटते तो तोरे माया याद करतौ ने है, तोरे माया याद नहीं करतौ तो ककर माया याद करते। तो बस आइ के लागि एतबे रह मिले छी नेक्स्ट वीडियो में, और अहाँ सबके वीडियो केना लगल से कहू, अगर वीडियो नहीं लगल तो वीडियो पर लाइक कर देबै, आ चैनल के खुद सब्सक्राइब नहीं केने छियै तो चैनल के सब्सक्राइब क क आ बेल आइकन घंटी में सेहो दबा देबै, और ई वीडियो के अपना साथी सब लग शेयर क क कमती में लाखों व्यू कटा दियौ, के कमती में 1 लाख व्यू कटा दियौ। अगर ई वीडियो 500 आदमी देखलियै आ 500 आदमी शेयर करबै तो 50,000 आदमी देखतै, आ 50,000 आदमी शेयर करबै तो 50 लाख आदमी देखतै। तो ई वीडियो के कनी शेयर कर देबै, और एकटा बता ई बता दै छियै कि वीडियो नेपाली के इधर रोस्ट के लिए कि गीत बेकार कोनो छल मेरो एक्स तो क्षमा, ई कोनो गीत है से कहू त आय, ई कोनो गीत है तो इधर गीत के रोस्ट के लिए हम छोटी, और अगाडि फेर मैथिली गीत के रोस्ट करबे करबे। ता सबके वीडियो नीक लगल तो वीडियो के लाइक जरूर कर देबै, आ जते पहरनी भाई बहिन हमर वीडियो देखलियै ता सब प्लीज माइंड नहीं करब, केला कि वीडियो मजाक के लागि बनलियै, अहाँ सबके एंटरटेनमेंट कराबे दुआरे, अहाँ सबके दिल पर ठेस पहुंचाबे के लागि नहीं बनलियै, तो ई वीडियो मजाक के लागि बनलियै, अहाँ सबके एंटरटेनमेंट कराबे दुआरे, अहाँ सब माइंड नहीं करब। तो चलो मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय।